मैथिली कथा साहित्यमे श्री अमरनाथ आधुनिक मैथिली कथा साहित्यमे एकटा गिनल हस्ती छथि। हिनकर जे किछु भी रचना छनि ओ रचना सब जे छै से सोचऽ पर विवश करैया आ हँसऽ पर विवश करैया। कए गो हास्य रसके रचना सब सेहो बहुत बढ़िआँ ई लिखने छथिन। तऽ कहि सकै छियै आधुनिक युगक हरिमोहन झा बला हिनकामे गुण छनि। हिनकर रचना सबमे ओ सब चीज देखऽमे अबैया जे हरिमोहन बाबूके रचनामे हम अहाँ देखै छियै। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी हमर चैनल मैथिलीक सिनेही। मैथिलीक सिनेही पर निरन्तर अखन कथा यात्रामे हम मैथिली कथा साहित्यके रचना सब राखि रहल छी। आइ हिनकर श्री अमरनाथके रचना मोम जकाँ बर्फ जकाँ हिनकर कथा संग्रह छनि। ओहिमे सँ दीर्घ कथा छियै मोम जकाँ बर्फ जकाँ। ई कए गो एपिसोड एकर बनतै, आइ पहिल एपिसोड राखि रहल छी मोम जकाँ बर्फ जकाँ। अपन प्रतिक्रिया जरूर राखब। तऽ बेस लेल जाउ आजुक ई पहिल रचना। दुनू गोटे गाँधी घाट पर घूमऽ विदा भेल छी। घाट पर आबि कऽ गंगाक दृश्य देखऽ लगै छी। गंगाक ओहि पार जतेक दूर आँखि जा सकैत अछि जा दैत छियै। फेर नजरि बीच धारा धार धारामे छलकैत छलकैत नाव पर अटकि जाइत अछि। स्टीमरक सीटी सुनैत छियैक आ चौंकि कऽ हम अपन अन्तरंग मित्र दिस तकैत छी। बेचारे सीढ़ीक ओहि कातक पाया पर गुमसुम भेल गाल पर हाथ देने बैसल छथि। हमहूँ सीढ़ीक दोसर भाग पाया पर बैसल छी आ क्रमशः उलटाबऽ लगैत छी डायरीक पन्ना। मनक डायरी स्वतः फड़फड़ा उठैत अछि। जून 1974। माधवजी संगे-संगे क्लासमे पढ़ऽ लगलाह। फेर मित्र बनि गेलाह। जहियासँ महेन्द्रू पोस्ट ऑफिस लग प्राइवेट लॉजमे एक रूममे हम आ दोसरमे ओ रहऽ लगलहुँ अछि तहियासँ हमर अन्तरंग मित्र बनि गेल छथि। माधवजी पूर्ण परिश्रमी व्यक्ति छथि। जखन हुनक हुनक रूममे प्रवेश करी, देखियनि जे किताबकेँ उलटौने पढ़ि रहल छथि। सड़क पर भेटय तँ पुछियनि कतऽ जा रहल छी? हुनकर जवाब होइत छलए लाइब्रेरी। भोरे 4 बजे उठि जाइत छलाह। 5 बजेसँ पूर्व फूलल बदाम फँकैत छलाह। किछु कालक बाद सतुआक शरबत घोरि कऽ पीबैत छलाह आ जखन भोजन करबाक हेतु विदा होइत छलाह तँ हमर केबाड़ीकेँ ढकढकबैत छलाह, की यौ, सुतले छी? कहू, 9:45 बाजि रहल अछि। हम धड़फड़ा कऽ उठैत छलहुँ। आँखि मिरैत केबाड़ी खोलैत छलहुँ। ओ व्यंग्य करैत छलाह, अरे, उठलहुँ किएक? एखन तँ भोरे छैक, सुति रहू। फेर क्रोध झाड़ैत बजैत छलाह, हम आइए अहाँक गाम एकटा पत्र लिखि दैत छियै। आँय यौ, अहाँ पढ़ब कि खाक? अहाँ तँ खाली सुतबामे लागल रहैत छी, दिनो कऽ झपकी मारैत छी। चलू, तैयार होउ, हमरा भूख लागल अछि। हम 5-7 मिनटमे स्नान आदि कऽ कऽ हाजिर होइत छलहुँ। ओतबा कालमे ओ हमरा रूममे बैसल रहैत छलाह। बैसि कऽ जनरल नॉलेजक पन्ना उलटाबैत रहैत छलाह। भोजनो कालकेँ निरर्थक जाय देब उचित नहि लगैत छलनि हुनका। हम माछमे सँ काँट बाहर करैत रहैत छलहुँ आ ओ भारतक फॉरेन पॉलिसी डील करैत रहैत छलाह। हम माछक मूड़ामे दाँत लगा कऽ चिबबैत रहैत छलहुँ आ ओ खाइत-खाइत रंगभेदक प्रसंग पर विचार करैत रहैत छलाह। चटनी नहि बनयबाक कारण हम बबाजी पर बिगड़ैत रहैत छलिऐक आ ओ मानव अधिकारक प्रसंग गंभीरतापूर्वक सोचैत रहैत छलाह। जहिया हमरा हुनका तमसयबाक होइत छल तहिया हम हुनका हुनक रूममे जा कऽ कहैत छलियनि, चलब माधवजी, बड़ नीक आयोजन छै। माधवजी आँखि परसँ चश्मा हटबैत कहैत छलाह, कतऽ? कतहु सेमिनार भऽ रहल छै की? हम मुस्कीक संग कहैत छलियनि, अरे! कौआली भऽ रहल छै, गजबके टक्कर छै नसीम बानो आ अख्तर हुसैनमे। माधवजी एहि बात पर हमरा दिस एक बेर कड़ा नजरिसँ देखैत छलाह, तखन कहैत छलाह जे अहाँ अहाँ गेले छी? काल्हि नाइट शो सिनेमा देखि कऽ एलहुँ अछि आ एहि कौआली। कथी लए तखन? कथी लए एतेक खर्चा करैत छी? भऽ जाउ कोनो बैंड पार्टीमे अहाँ शामिल। अहाँ अहाँसँ पढ़नाइ लिखनाइ सम्भव नहि यऽ। सड़क पर ओ आँखि नीचाँ केने चलैत छलाह, धोखोमे कोनो स्त्री दिस नहि तकैत छलाह। एम्हर हमरा बसन्तक सिहकी लागब प्रारम्भ भऽ गेल छल। देखबे नहि करियै, कमेंटो करैत रहियै, परस्पर तुलना कऽ निष्कर्ष पर पहुँचल करी जे कोन स्त्री सुन्नरि अछि। हालमे विद्यापति पदावली उनटायब शुरू केने रही, फिल्मी तराने, फिल्मी गाने कतेको खरीदने रही हम। बाथरूमसँ नियमित गबिते रही, बरंडा पर सेहो गायल करी, तेरे प्यार का आसरा चाहता हूँ, वफा कर रहा हूँ, वफा चाहता हूँ। माधवजी हमर एहि बात पर एहि बात सब पर नाक भौं सिकुड़ल करैत। एक दिन ओ आवेश आ आत्मीयता प्रदर्शित करैत हमरा लग अयलाह। कहलनि जे पहिने ई कहू जे हम अहाँके मित्र छी अथवा शत्रु, से कहू। हम कहलियनि जे अरे, एहूमे कहबाक काज, मित्रे नहि, परम मित्र छी अहाँ। माधवजी कहलनि, तऽ हम बाट देखबऽ अयलहुँ अछि, अहाँ कने आँखि मुनू तऽ। हमरा किछु बुझबामे नहि आयल, हम आँखि मुनि लेलहुँ। तखन माधवजी कहलनि जे कहू आब की देखै छियै? हम आँखि मुनने कहलियनि, देखबै की, अन्हार लगैत अछि। एँ, एना किएक यौ? ओ चौंकि पड़लाह। तऽ अहाँके आँखिक आगाँमे हमर फोटो नहि चमकैत अछि? हम कहलियनि जे बिल्कुल नहि, अहाँके फोटो किएक चमकत हमरा आँखिक आगूमे? ई कहैत हम आँखि खोललहुँ। ओ ठोर पर हाथ रखैत बजलाह, तऽ हमरे संग ई जुलुम भऽ रहल अछि? हम धोखा धोखोमे कोनो सुन्दर स्त्रीके देख लै छियै तऽ किताब खोलै छी तऽ अक्षरक बदला ओकरे फोटो चमकैत अछि हमरा किताब पर। सुतबा कालमे आँखि मुनै छी तऽ ओकरे फोटो। तेँ हम कतेक सावधान रहल करै छी। उठला, गुनधुन करैत विदा भऽ गेला। दोसर दिन भोरे हमर रूममे अयलाह। कहलनि जे हम भरि राति सोचलियै अछि भाय, हमरे हमरे साधनामे गड़बड़ी अछि अथवा वयस भऽ गेला पर बियाह कऽ लेबाक चाही आदमीके। हम एहि बात पर प्रतिवाद करऽ चाहलियनि मुदा तखने चारि पेजक अंग्रेजीमे लिखल एकटा लेख बाहर कऽ कऽ सुनाबऽ लगलाह वियतनाम युद्धमे अमेरिकाक भूमिका। लेख पढ़ल भऽ गेलनि तखन माधवजी कहलनि, औ जी, इंडियामे चार्म नहि छै, हम इंडियन फॉरेन सर्विस ज्वाइन करब अथवा अमेरिकाक वीजा बना लेब। जुलाई 74। प्रायः रवि रहैक, हँ रविए रहै। हठात् हमरा केबाड़ी पर केओ थाप देलनि। उठि कऽ केबाड़ी खोलि देलियनि। एक गोटे फुल शर्ट, फुल पेंट शर्टमे रहथि आ दोसर गोटे धोती कुर्ता जैकेटमे। दुनू गोटे अपन परिचय देलनि जे हम मधुबनीसँ मे एडवोकेट छी आ ई हम आ ई आ हम हिनक भाइ इंजीनियर छी। हम शिष्टतावश कहलियनि जे आयल जाउ, बैसल जाय। दुनू गोटे हमरा बिछावन कयल खाट पर बैसलाह। हम कहलियनि जे कुर्सी पर बैसियौ ने। हँ हँ, अरे एहिमे कोनो हर्ज? असलमे हम माधव मिश्रके सँ गप्प करक लेल आयल छी। हम कहलियनि जे बेस चलियौ, रूम देखा दैत छी। एखन प्रायः होयबे करताह। ताहि पर इंजीनियर साहेब कहलाह, नहि, से तँ हम रूम देखैत अयलहुँ अछि। असलमे पता लागल जे अहाँ हुनक परम मित्र छियनि। हम कहलियै अरे से की हम कहलियनि हँ एकठाम तऽ रहनेसँ तऽ भइए जाइ छै मित्रता नीक बात छियै वकील साहब बजला दूर देशमे मिल जुलि कऽ रहबाक चाही इंजीनियर साहब एक बेर हमरा नजरि हमरा पर नजरि अटकौलनि तखन बजला अहाँके माधवजीके अहाँसँ माधव माधवजीके प्रसङ्गमे किछु जनबाक छल जँ कोनो हर्ज नहि हो तऽ किछु पूछी हम कहलियै हर्ज कोन हम हम पुछलियनि जे कोनो विशेष बात वकील साहब बजला नहि से कोनो बात नहि यऽ असलमे हमरा लोकनि बरतुहारीमे आयल छी हमरा विनोद सूझल कहलियनि जे अपने तऽ जनिते छी जे हम हुनक मित्र छियनि तहन प्रशंसा छोड़ि कऽ आर हम हुनका बारेमे की कहि सकै छी नहि से कोनो निन्दे यदि कहऽ चाहै छी तऽ कहू इंजीनियर साहब बजला बस एक आधटा बात पुछबाक अछि हम पुछलियनि जे मुदा एखन तऽ ओ विवाह करता नहि माधवजी वकील साहब कहलनि जे आइ नहि तऽ काल्हि तऽ करबे करता ने फेर किछु रुकि कऽ नहुए नहुए पुछलनि जे शराब पीबै छथि हम कहलियनि जे नहि हम शराब पियल करै छी आ ओ हमरा मना कयल करै छथि इंजीनियर साहब बजला शहरक हवा लागल छनि फेर स्पष्ट करैत बजला I mean जे प्रेमक कोनो चक्करो छनि हम कहलियनि जे हँ प्रेमक चक्कर तऽ छनि वकील साहब धड़फड़ा उठला हम हम कहिते छलहुँ जे ओ तऽ ओही फिराकमे रहैत हेता हम कहलियनि जे झूठ कोना कहू फिराकमे तऽ रहिते छथि इंजीनियर साहब तऽ इमेजिन आइ काल्हिक लड़का लड़की कोनो खास प्रेम छनि की हम कहलियै नहि बदलि बदलि कऽ करै छथि वकील साहब क्रुद्ध होइत बजला ई तऽ रोग ई तऽ ई रोग छुटतनि कि नहि छुटतनि हम शान्त स्वरे कहलियनि जे छुटबाक तऽ नहि चाहियनि जन्म भरि रहतनि इंजीनियर साहब तहन कहलनि जे एहन कोन लड़की सब अछि इडियट नॉनसेंस हँ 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 हम रोकैत कहलियनि गारि नहि पढ़ियौ लड़कीके सवाले नहि छै वकील साहब हड़बड़ाइत बजला तखन तखन केहन प्रेम छनि हम कहलियनि जे पोथीसँ प्रेम छनि दुनू गोटे निसाँस छोड़लनि वकील साहब बजला औ जी अहूँ मुदा अद्भुते लोक छी सोझे आकाशेसँ उड़ा आकाशेमे उड़ा कऽ लऽ कऽ चलि गेल छलै हमरा फेर दुनू गोटे उठला हम माधवजीके रूम धरि अरियाइत एलियनि अगस्त 1974 आइ 15 दिनक बाद माधवजी गाँवसँ अयला अछि एतबा दिन प्रायः गाममे कहियो नहि रुकल रहथि रूप रङ्ग सेहो निखरि गेल छनि गामसँ अयलाके बाद 3 दिन धरि हमरा सङ्ग कऽ कऽ मार्केटिंग करऽ विदा भेला अछि पटना मार्केटसँ कीमती एना लऽ अनला हथुआ मार्केटसँ जाकऽ फुल पेंटक टेरी उलक कपड़ा खरीद कऽ दर्जी ओतऽ आधुनिक डिजाइनमे सिएबाक हेतु दऽ एलथिन हेँ आब स्नो पाउडरके व्यवहार सेहो करऽ लगला अछि सङ्गहि सबसँ अधिक खुशीके गप जे आब ओ हमरा सिनेमाके टिकट नहि लागऽ दै छथि माने माधवजी तकर भार उठा लेने छथि कतेको बेर एनामे मुँह देखैत कखनो एनाके दूरमे राखिकऽ तखन चेहरा देखैत कखनो मुँहमे लगमे सटा कऽ देखैत कखनो सूरजक प्रकाशमे तऽ कखनो बिजलीके इजोतमे आ तखन कहै जे जुलुम लगैए हमरा अपने चेहरा कतेक तरहसँ लगैए कखनो नीक लगैए कखनो अधलाह लाउ तऽ अहाँ अपन एना हँ भेल ने एहिमे कनेक अन्तर लगैए कने नहि गाल पचकल लगैए खाए पीबै तऽ खेबै पीबै तऽ ठीक भऽ जेतै आँखि ठीक लगैए कोनो खास पैघ नहि मुदा कटिंग ठीक छै ओह केश रुकू आब घुमा कऽ फेरबै फेर एक दिन कहऽ लगला औ जी सब किछु तऽ ठीक ठाक अछि मुदा शरीरक वेट बड़ कम अछि स्टेशन पर वेट लेने रही तऽ 53 किलो बढ़ायल ताहिमे सँ 1 किलो घटा देलियै कपड़ा लत्ताके नाम पर आब सोचै छी जे वेट बढ़ाबी कमसँ कम 60 किलो तक तऽ लऽ जाय बॉर्नविटा हॉर्लिक्स खरीद कऽ लऽ अनलहुँ हमरा कहला सँ ओहिमे प्रोटीनेक्स मिला मिला कऽ पीबऽ लगला विटामिनके गोली गोली खाय लगला भोरे दूधमे अंडा मिला कऽ पीबैत साँझमे किशमिश आ अखरोट पर हाथ फेरैत गामसँ शुद्ध घी अनने छथि एतऽ आबि कऽ दूधक उठौना शुरू कऽ देने छथि एहि बीचमे एकटा बातक हम आओर गौर केलियनि ओ पूरा वाक्य नहि बाजि पाबथि कतहु स्थिर भऽ कऽ बैसल नहि होइन बैसैत आ उठैत जेना कोनो मन कथामे लागल होथि खाइत खाइत हाथक कऽर हाथेमे रहि जानि 4 बजे हमर रूममे पहुँचला। हम कुर्सीपर बैसि कऽ फिल्मी मैगजीन उनटबैत रही। खाटपर पड़ि रहला, फेर बैसि रहला। बैसलो नहि भेलनि, देवालमे ओङठि गेला। तखन बजला जे कथूमे मोन नहि लगैए, एक बाजी ताश खेलायब? फेर असल बातपर अयला, हमरा तऽ किछु बुझाइए नहि पड़ैए, असलमे एकदम अपरिचित ने रहै छै। हम मैगजीनक पन्ना उनटबैत कहलियनि, सभसँ अधिक परिचित भऽ जाइ छै यौ। हँ से तऽ बादमे माधवजी बजला मुदा मुदा एखन तऽ किछु किछु भौजी तऽ बुझले नहि अछि। हम फिल्मी मैगजीन पढ़ैत रही, ताहूमे अभिनेत्री विशेषांक रस आ रोमांससँ भरल। के हुनक बात बुझै सुनैए? साफे कहलियनि जे भौजी की कहती, लिटरेचर पढ़ू। माधवजी कने लज्जित भेलाह, संकोचक संग कहलनि जे बादशाहनक कामसूत्र की? हमरा ई बात सुनि हमर ई बात सुनि कऽ हमरा ई बात सुनि सुनिकऽ भेल जे हिनकासँ आगाँ गप नहि करी। कहू तऽ युग कतऽसँ कतऽ चलि एलै आ ई इएह पुरान धुरान। क्रोधके दबबैत कहलियनि जे अंग्रेजीके किताब पढ़ू तखन बुझबै मर्म। एहि सबमे लागल रहब तऽ नखक क्षत दन्तक क्षतमे लागल रहब। बेचारे कलम कागज बाहर कऽ कऽ हमरासँ किताबक नाम लिखा कऽ लऽ गेलाह। तकर बाद देखियनि जे रूमके चारू कातसँ बन्न कऽ कऽ बिजली बारि घरमे पढ़ल करै छथि। एखन अवसर जखन अवसर भेटनि तऽ हमरासँ खजुराहो आ कोणार्कके आर्टक विषयमे व्याख्यान सुनि जाथि। किछु फोटो सेहो खरीद कऽ अनलनि आ तकर बाद हम साउथ इंडियाके टूरपर चल गेलहुँ। जाइत काल हमरा पहुँचाबऽ माधवजी स्टेशन धरि अयलाह। कहलनि जे दिसम्बरमे अवश्य चल आयब। हम हाथ हिलबैत कहलियनि जे हम नवम्बरमे आबि रहल छी। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई मोम जकाँ बर्फ जकाँके आइ एकटा पहिला कड़ी रखलहुँ हँ आ फेर अगिला दिन जे छै से एकर दोसर कड़ी राखब। अपन प्रतिक्रिया अहाँसभ जरूर राखब। माता जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सभपर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।